हेलो मिथिला के वासी, पहिला बेर हम आई मुखिया जी के इंटरव्यू लेवे जा रहल छी, कियाकि पहिला न्यूज रिपोर्टर के पेट झड़ रहल छै, ओ बीमार पड़ल छै, ओकरा वर्क फ्रॉम होम देने छै। हमरा एगो सनसनी खबर पता चलल है ई बाबा सँ हिनका मनरेगा वाला पैसा के साथ साथ हिनकर बेटा जे पैसा भेजलकै सेहो पैसा मुखिया जी निकालि लेलखिन। अहाँ के बेटा के जे पैसा भेजने रहे अकाउंट में, हाँ, सेहो मुखिया जी निकाल ले, मुखिया जी निकाल लेलक। आ मनरेगा वाला जे पाई रहे, मनरेगा वाला पाई सेहो निकाल सेहो निकाल लेलक। लेकिन एगो सच बात बताओ, हम मनरेगा में काज केने रहियै? कनि मनि केने रहियै। झूठ बाजि रहल छी। नहि, कनि करियै, की केने रहियै? ओहि ईंटा के भार भार करियै रोड में। खाली एतऽ से ओतऽ उठा के ईंटा धऽ देलियै? हाँ। ओहि के अहाँके 10,000 रुपया आयल रहै? हाँ, आयल रहै। देख लियौ, हम सब एते मेहनत करै छी तऽ 10,000 नहि मिल रहल छी। ईंटा इम्हर से उम्हर कऽ देलखिन का 10,000। हाँ। 10,000 में कते पाई देलक अहाँके? अखन हमरा सब ओ ईंटा अहाँके निकालि लेलक। निकालि लेलक। चलू हम मिलबै छी आइ मुखिया जी सँ, आइ हुनकर। अरे बुआ। हाँ। ये देखो लिस्ट में कितने पाई एलो है, कितने नहीं एलो है। 2-3 गो तो नहीं देलक है, बाकी सब दऽ देलक तो है। बता देता भगले ना कहै छी 2-3 गो आयल है, बाकी सब दऽ देलक है। सबके बजो मंगो। अब कहै छै हमरा पास एखन नहीं है तऽ केना सबसँ हम मांगि कऽ दऽ दिया? अरे ऊपर वाला नहीं ने बुझै छै, छै कि नहीं छै, हमरा तऽ देबऽ पड़ैया ने। कहलकै नहीं छै, दऽ छै, दऽ दे। आ 70 के देखी तऽ पाई आयल छै। हाँ, 70 के आयल है। और के छूट गेलो है नीचा में, ओ छूट गेलो। हाँ, हाँ, ई जे है वएह उ। अच्छा ई पहले बताओ, बरियाती में पका दो देली बरियाती के? हाँ। ककरा दो देली? वएह एगो 70 मिल गया। और हेलो मिथिलावासी, आप मुखिया जी सब मिलावा लो। ई के छै थियो? हम नया न्यूज रिपोर्टर ज्वाइनिंग लेलहुँ हैं। ओ चलि गेला? चलि गेल, हुनका पेट झड़ि गेलै। काल्हि बराती गेल छलखिन, पेट झड़ै छै। ओ हमरा तऽ खुशी भेल कि ओ चलि गेला। नहि, नहि गेला। और ई बूढ़ा अहाँ के लेल किछु कहऽ लेल आयल छलै तऽ अहाँ हमरा कंप्लेन केलथि हँ मीडिया में, हिनकर अहाँ पाई निकालि लेलियै ये? हम बेटा वाला आयल छला सेहो पाई निकालि तऽ निकालि लेली। और मनरेगा वाला जे पाई तक के नहीं यो। हाँ, हाँ, जे काज केलकै? हमने निकाला, हमने निकाला लिया। बेटा के भेजलक से पाई के निकाललक। आहो हम आहो तोहर अथी छ, अकाउंट छ, तोहर अंगूठा छ, तू अपने गेल हेबा। नहीं छै, आइ निकाललहुँ हन। हम अंगूठा तू देला। अच्छा अहाँ के बदला हम लड़ि लै छी, अहाँ एतऽ ठाढ़ भऽ जाउ। हिनकर सही में पाई निकालि लेलियै? अरे भाई पहले अंगूठा के किनकर छ? अरे अंगूठा छै तऽ अहाँ एगो दूगो जीरो बढ़ा देने हेबै, एके जीरो के तऽ खेल होइ छै। हम क्या बढ़ा देबै यौ? अहाँ के बैंक वाला से सेटिंग नहि हैत, ओते जे आबै जाइ छियै। नहि, नहि, किया छियै तऽ नहि, किस तरह नहि, सेटिंग नहि, हैत? नहि, कोनो तऽ सेटिंग। हिनकर पाई की भेलै? हिनका तऽ कहल देखो गेल। गो आकार कहाँ तक गेलै ने, फालतू बात के लेल तऽ और एकरा तऽ हमरा कार कैंसिल कऽ दै छी। और एगो बात बताउ मुखिया जी, अहाँ तऽ बहुत समझदार आदमी छी। मान के चलू मनरेगा में काज तऽ ई केलखिन, पैसा हिनका होबक चाही, ई तऽ कहै छथिन हम मुखिया जी के दऽ देलियै 10,000 रुपया हमरा खाता में आयल रहै, मुखिया जी निकालि लेलखिन। दू गो ईंटा ऊपर से ऊपर कऽ देलकै तऽ सब पाई एकरे भऽ गेलै ने। भेल तऽ हमर खटलहुँ नहि, नहि, हमर पाई नहि भेल। 50 रुपया काटि कऽ सब पाई वापसी करब। हमरा के आयल तऽ नहि, अरे हुनकर बाबू ऐसी में भेला है तोरे पर। नहि, हमरा के नहि आयल, हम अच्छा खाता लेने अभी हम अप टू डेट करेबा तकर बाद कहब। ठीक छै। मुखिया जी लेकिन ई तऽ गलत छै ने कि भाई मनरेगा के पैसा जे अहाँ निकालि रहल छियै, जनता के किया नहि दऽ रहल छियै जे जे काज केलकै है? देखो जे काज केलकै तऽ भेटलै, लेबर तो ना भेट नहि रहल है। हाँ। आब मनरेगा जे फंड छै ओकरा तऽ पूरा करऽ के लेकिन छै। एगो और कंप्लेन है। की? मनरेगा के नाम पर अहाँ काज कर लियै जे अथी सबसँ, गाड़ी सबसँ, आ झूठो के लिख देलियै कि हम जे अथी मजदूर सबसँ करलियै, ई बात में कते सच्चाई छै? 100% सच्चाई छै। तऽ मजदूर से किया नहि करलियै, जबकि मनरेगा के काज मजदूर से होबाक चाही? देखियौ सबसँ पहिला बात अहाँ जे कहलियै ठीक छै, हम एकर उत्तर दै छी। मनरेगा में ओते फंड नहि छै जे ओकरा हम ओते दऽ सकै छी। और दोसर बात ई छै कि लेबर नहि भेट रहल है। लेबर एते जे दिल्ली बम्बई कमाए लए जे जाइ छै, दिल्ली बम्बई जे आदमी कमाए लए जाइ छै ओकरे सब कहियो मनरेगा में काज करतै। अरे साहब 365 दिन में 100 दिन देलियै तो कहाँ से कमेतै खेतै, एतऽ किया रहतै? तऽ फेर ओ अहाँ जे जे सरकार जे चला रहल छै, तऽ फेर ई सरकार के तऽ योजना फेल भऽ गेलै तऽ। देखियौ योजना फेल नहि भऽ गेलै। एतऽ कहि रहल छै कि मजदूर सँ अहाँके काज करबाबऽ के चाही, लेकिन अहाँ गाड़ी घोड़ा से करबा रहल छी, ट्रैक्टर से करबा रहल छी, जेसीबी से करबा रहल छी। ई काज तऽ मजदूर से होबाक चाही ने। आ ओकर पैसा अहाँ नहि दै छियै, कहै छियै बेचारा के 50 रुपया देबै। चलू भले दुए गो ईटा फेकलकै, बूढ़ सूढ़ छै, तऽ 10,000 रुपया तऽ अहाँके देबऽ के चाही ने मुखिया जी। हमरा बुझाया अहाँके ओकर दिहाड़ी नहि बुझल है। कते दिहाड़ी छै? बहुत कम छै। कते? नहि कहि सकै छी। कहि दियौ ने कते छै। 260 रुपया छै। 260 रुपया? हाँ। तऽ 10,000 हिनका केना आबि गेलै? अरे तऽ महीना के ने होइ छै। हम बेटा भेल से ने। अच्छा एगो और एगो चलू इनका चलू ई नहि केलखिन, 10 50 रुपया कहै छै दऽ देता। इनका बेटा वाला पाई अहाँ किया निकालि लेलियै? 90,000 रुपया जे भेजने छलियै यार। जो अहाँ हमरा से फेर परेशान से कर निकाल कखन निकालल? ई कहै निकाल लेब ने। नहि। संजय निकालना चाचा के- झूठ नहीं बात। 10 के बदला अहाँ एगो जीरो बढ़ा देलियै, 1 लाख निकाली, 90,000 ओ आ 10,000, ई पूरा पूरी मिल रहल है, कहीं निकाल दिए। बैंक के खाता के स्टेटमेंटो छै इनका पास। हम निकाल दै छी, साइन हम कऽ देबै। साइन नहि, अहाँ गेल छलियै बैंक मैनेजर के कहलियै एगो जीरो बेसी हँ हँ करा दिअ। हम सब पाइ निकालल जा। गेलियै तऽ कहाँ निकाललै पाइ तऽ हमरा नहि वापस मुखिया जी फंसि जायब, ई सब काज नहि करू। हैं, ई गरीब आदमी छै बेचारा, देखियौ तऽ एहि उम्र में ई पहिले बताबा, तू हमरा साथे गेला तो हमरा कहला कि मुखिया जी नहीं बुझाबै छै, तऽ साथे गेलियो, तोरा साथे गेलियै तऽ ई तू न प्रणाम देला तो। ओहिमे फॉल्स कागज निकाल के पैसा निकाल चुका है, पैसा है ही नहीं इसमें। अच्छा ठीक छै, निकलल हेतै ने, ठीक छै, हम देख लेबै। अगर ओहन कोनो बात हेतै तोरा हम छियै ने, तोरा हमरा विश्वास है ने हो। विश्वास। तोरा हम देबा, कोनो फंड आबत है ओहिमे से करवा देबो, तू ओहि ला नहि चिंता कर। मुखिया जी फंड में यूज कऽ लेलखिन है, ओ अहाँके सुइत समेत देबै कि ओनाहिते देबै? दऽ देबै, सुइत के की बात छै? नहि भाई, एते दिन यूज करबै हिनकर पाइ तऽ किछु देबै कि नहि बढ़ा कऽ? अच्छा, किछु भेट जेतै। 50 रुपया बढ़ा कऽ दऽ देतै ओहिमे, चलता? ठीक छै। हल्ला छै। हल्ला गुल्ला सब लग नहि करब। तऽ आइ हम देखेलहुँ मुखिया जी, 2 मिनट रुक जाउ, जनता के बता छै, आइ देखा देलहुँ मुखिया जी के सच्चाई कि मुखिया जी केना मनरेगा के पैसा, ई जवान सब के पैसा, ई किसान सब के पैसा केना खाइ छथिन। आइ हम आइ लाइव अहाँके देखा देलहुँ हेँ, हमरा सामने जीता जागता इंसान छथि जिनकर पैसा मुखिया जी निकाललखिन हेँ। बात गलत तऽ नहि ने लगैया हे? गलत क्या लागै छै, सही कहबै तऽ सहिए छै। हँ, ई के अहाँके? ई तऽ भतीजा है। सुनलहुँ अहाँके बियाहो ठीक भऽ गेल है, पिछला वाला न्यूज रिपोर्टर के अहाँ अथी बराती के हकार देलियै, हमरा नहि देबै? पहिले तऽ ओकर नाम कटबै आप। किया? ओ अपने तो परेशान कोनी छल करै छलै, आब अहूँ के भेज देलक है। नहि, ओ कहलकै कि मुखिया जी के सनसनी खबर छै, अहाँ लऽ लियौ जाकऽ। सनसनी? अहाँ तऽ महा सनसनी पकड़ के लऽ आयल हो। देखियौ, हमरा में एगो आदत खराब छै, हम सबूत आ गवाह दुनू लऽ के संगे घूमै छियै। तै ने तो है बुआ रे, प्रेस रिपोर्टर के जे नाम छै ने, हाँ हाँ ओ काट। ठीक ठीक। तऽ ई दुख अहाँके नहि लगैया? हमरा तऽ कम से कम दऽ दैतू ने बराती के हकार, हम तऽ अहाँके किछु नहि बिगाड़लहुँ हेँ एखन। अहाँ से तऽ हम बतियाइ छी, कनि 2 मिनट रुकू। जाओ फटे। कैमरामैन कनि इम्हर देखबै, कैमरामैन इम्हर आउ। जनता के देखियौ तऽ आवाज के दबायल जा रहल छै। ई भारत स्वतंत्र नहि छै, देख लिअ, मीडिया के भगायल जा भगा देल जा रहल छै।